नमस्कार, मैथिली कथा माला सो हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओझका एहि वीडियो में हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे एहि साल यानी 2021 में देवउठान एकादशी कहिया छियै। मुदा अहाँ सबसँ हमर आग्रह जे एखन तक अगर अहाँ सब हमरा चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि तऽ हमरा चैनल पर अहाँके नाना प्रकारके मैथिली कथाके साथ साथ सब पाबनि तिहारके समयपूर्ण जानकारी भेट जायत। और ई वीडियो पूरा देखब और अगर ई वीडियो पसंद आबे तऽ वीडियो के लाइक कऽ देबै। कार्तिक मासमे आबैवला शुक्ल पक्षके एकादशीके देवोत्थान या प्रबोधिनी एकादशी कहल जाइ छै। ई एकादशी दीपावलीके बाद आबै छै। आषाढ़ शुक्ल पक्षके एकादशीके देवशयन एकादशी और कार्तिक शुक्ल पक्षके एकादशीके देव उत्थान एकादशी कहल जाइ छै। मान्यता छै कि देवउठान एकादशी के दिन भगवान विष्णु क्षीर सागर में 4 मास शयन के बाद जागै छथिन। भगवान विष्णु के शयन काल के 4 मास में विवाह आदि मांगलिक कार्य नहि कयल जाइ छै, जाहि कारण सँ देवोत्थान एकादशी पर भगवान हरि के जागै के बाद शुभ तथा मांगलिक कार्य शुरू भऽ जाइ छै। एहि दिन तुलसी विवाह के आयोजन सेहो कयल जाइ छै। तुलसी के वृक्ष और शालिग्राम के ई शादी सामान्य विवाह के तरह पूरे धूमधाम सँ मनायल जाइ छै। चूँकि तुलसीके विष्णुप्रिया कहल जाइ छै, जाहि कारणसँ देवता जखन जागै छथिन तऽ सबसँ पहिने प्रार्थना ओ हरिवल्लभा तुलसीएके सुनै छथिन। तुलसी विवाहके सीधा अर्थ छै तुलसीके माध्यमसँ भगवानके आह्वान करनाइ। शास्त्रके अनुसार ई कहल गेलै हँ कि जाहि दम्पतिके कन्या नहि रहै छनि ओ जीवनमे एक बेर तुलसीके विवाह कऽ कऽ कन्यादानके पुण्य अवश्य प्राप्त कऽ सकै छथि। एहिसँ जुड़ल एक पौराणिक कथा एहि प्रकारसँ छै। एक समय भगवान नारायणसँ श्री लक्ष्मी जी पुछलखिन जे हे नाथ, अहाँ दिन राति जागैत रहै छी आओर सुतै छी तऽ लाखों करोड़ों वर्ष तक सुतले रहै छी तथा एहि समयमे अहाँ समस्त चराचरके नाश कऽ दै छियै। अतः अहाँ नियमसँ प्रतिवर्ष निन्द्रा लिअ जाहिसँ कि हमरो किछु विश्राम भऽ जायत आओर समय भेट जायत। लक्ष्मी जी के बात सुनि कऽ नारायण जी मुस्कुरेला और कहला जे देवी अहाँ ठीके कहै छी। हमरा जागने सँ सब देवों के खास कए कऽ अहाँ के बड़ कष्ट होइए। हमरा कारण अहाँ के कनियो अवकाश नहि भेटैए। अतः अहाँ के कथनानुसार आइ सँ हम प्रतिवर्ष 4 मास वर्षा ऋतु में शयन करब। ओहि समय में अहाँ के और देवगण सब के अवकाश भेटत। हमर ई निन्द्रा अल्प निन्द्रा और प्रलयकालीन महानिन्द्रा कहलेते और हमर ई अल्प निन्द्रा हमर भक्त सब के लेल महामंगलकारी हेतै। एहि काल में हमर जे कोनो भक्त हमर शयन के भावना क हमर सेवा करता और शयन व उत्थान के समय क उत्सव या आनंद पूर्वक आयोजित करता, हुनका घर में हम अहाँ के साथ सदैव निवास करब। एहि साल यानी 2021 में देवोत्थान एकादशी छियै 15 नवंबर दिन सोमवार के। हम आशा करै छी जे ई वीडियो अहाँ सबके जरूर पसंद आयल हैत। तऽ मिलै छी अगला वीडियो में, तामे तक जय मिथिला जय मैथिली।